हमर घरबा में नवका नवका पाहुन एथन ना। हमर घरबा में नवका नवका पाहुन एथन ना। पाहुन एथुन ना, गरम गरम तरुआ खेथुन ना। पाहुन एथुन ना गे सखी, तरुआ खेथुन ना। हमर घरबा में नवका नवका पाहुन एथुन ना। हमर घरबा में नवका नवका पाहुन एथुन ना। पाहुन एथुन ना गे सखी, स्प्राइट पीथुन ना। पाहुन एथुन ना, स्प्राइट पीथुन ना। हमर घरबा में नवका नवका पाहुन एथुन ना। हमर घरबा में नवका नवका पाहुन एथुन ना। गे दाई, गे दाई, हम दूसरी दाई आ नवका पाहुन दुनू गोटे फोन केने छलखिन हँ, दुनू गोटे आबि रहल छथिन कते दिन के बाद। कहत आय, हमर तऽ मन रहे कि नवका पाहुन हम दूसरी दाई ओते रहे, लेकिन चलि गेल छलै घरे। लेकिन फिर भी आबि रहल छै दुनू प्राणी आय, आ ओकरे खातिर गरम गरम तरुआ छानै छै, दालि के लिए, भात के लिए तरुआ छानै छै, चरौरी छानि लेबै, पापड़ छानि लेबै। और वो सोचते कि बाबूजी के भेज देलियन कि बाबूजी जाथुन, स्प्राइट, बिस्कुट, भुजिया तुजिया जे भी होते सबटा लऽ लेथुन, कियाकि नाश्ता पानी करे में ना अयथिन। तऽ ओकरा नमहान आबि रहल छै आ धम सुथरी आबि रहल छै, ओकरा लाबै के जाइ छियै आ कन्या के कहबै के तरुआ आ पापड़ आ तिलौरी सब बनबै लए, तकर बाद कहबै के मछली चावल सब बनबै लए, तकर बाद के बिरयानी तिरियानी से कहबै। तबाह छी हम, सब काम हमरा करऽ पड़ैया। बहुत दिन के बाद हम जाइ छी ससुरारी, छोड़ का घर घरारी, कोसी में जल भरला सा बाढ़ आबि गेलै हन। कोसी में जल भरला सा बाढ़ आबि गेलै हन। बाप रे बाप, हमर घर जे है कोसी नदी के किनछेर में पड़े है, कोसी नदी के किनछेर में। आ से कोसी नदी में जखने पानी बढ़े है कि बाढ़ि आबि जाइ है का, आ से बाढ़ि आबि गेलै आ हमर जे पूरा घर डूबि गेल। ताहि दुआरे घरके सबटा सामान जे उठा कऽ आ लाल काका के दूरा पर धऽ एलियै, कियाकि लाल काका के दूरा जे है ऊँचगर पर है का। आ कुछ सामान या पेटी में लऽ कऽ या सासुर जा रहली हन। ओहि लए ने अहाँके कहली जे माटि भरा लू, घर ऊँच पर बना लेब। आइ जे ऊँच पर घर रही तऽ भागे नहि ने पड़ित नहिरा। आब 2-3 महीना अतै रहैके होतै। गे मौगी, लब लब बजै छ तू आँय? जखने मट्टी भरा कऽ जे रखबै आ बाढ़ि एतै, सब मट्टी के धोखारि कऽ खेती में बहा दै है का, खेती में बहा दै है। आँय तऽ के बेर भरबी? ई बात अहाँ सहिए कहै छियै। अपन घर जे भेलै लबानी में भेलै है ना, तें दुआरे ससुरारि जा रहलियै हन आ एकाध महीना जे है ससुरारे में रहबै। दाइ दाइ, पाहुन जे अयथिन तऽ की कहथिन कि सरोजनी केहन लगै है? ताहि दुआरे तरुआ उरुआ सब तरा गेलै। आब जाके कनि अपने हम तैयार भऽ जाइ छी, नीकसँ मेकअप करि लै छी, तब ने देखतै तऽ हमरा से कनि हँसी मजाक बेसी। पानि छीट लै छै, नमहान आबि रहल छै, ए, धाइ धाइ के छीट लै छै, एकदम चकाचक कऽ दै छै। की कहै छै कन्या? बाबूजी, हाँ। तरुआ सब तरलियै ना, से मुँह कान हमर खराब भऽ गेलै। कनि हमरो कनि सन छीट दिया ने कनि। हिनका तब ने मुँह कहै छै से गमकतै। बाबूजी, इहो तऽ छथिन ना, लाबथु लाउ, भऽ गेलै। बढ़िया गमकै छै। कोन सन छलै? कोबरा। कोबरा सन छलै? हाँ। नागिन नहि छलै? नागिन पटक्का होइ छै, सेंट नहि होइ छै। जा सुनिए छुट्टो के अरे हमरा बुढ़होती में सब छिया गेल के सेंट छिलावे ला। देखते तऽ हमरा ना देखते पाहुन की हिनका देखते हैं? कनि भोकासी फेर के काजर कर ले छी। हाँ। सब चीज बनि गेलै। हाँ बाबूजी, देखै नहि छथिन, सबटा तैयार कऽ के रखने छै। देखथुन, तरुआ छै, भुजिया छै, ठंडा पानि छै आ कथी कहै है, स्प्राइट छै। देखो देखलखिन हां, सब के तैयारी कऽ के बैठल छी। नवका पाहुन नहि आबै छथिन। हाँ, हाँ, हाँ। तऽ तैयारी कऽ के नहि तें रखै ने हम पानि तानि छी के एकदम एकदम सफैयत राखै छी। हाँ, और हाथ वाला पंखा से है जे आयते नवका नंदोसी हमर आ हम दूसरी दे दाई तऽ धाई धाई के पेना हुक देबै हम सबके, दुनू के तऽ तरहथी पर रखबै। तरहथी पर कते नीक लगतै, पाहुन सब एते हंसी मजाक करबै। बोले कि से चौक पर जरा सा रोक दीजिए, जरा रसगुल्ला ले लेंगे ना। नहीं नहीं, शादी हुआ है, खाली हाथ जाएंगे तो अच्छा नहीं लगेगा ना, भैया भाभी को बुरा लग जाएगा। अच्छा ठीक है डार्लिंग, घबराओ नहीं, चौक पर मिठाई ले लेंगे, ठीक है? अब बोले हैं कि पहले पहली बार मैं नैहर जा रही हूँ, आपको पूरा गांव घुमाऊंगी, ठीक है? और सखी सहेली को भी दिखाऊंगी कि देखो मेरा हस्बैंड कितना सुंदर है, और हाथ में हाथ डाल कर चलूंगी तो कितना मजा आएगा, है ना? ज्यादा नहीं रहूंगा। क्यों? क्योंकि काम पे से फोन पे फोन आ रहा है ना, इसीलिए। अच्छा ठीक है, पहली पहली बार जा रहे हैं तो 3-4 दिन तो रहेंगे ही। 2 दिन रहेंगे। और सुनो ना, हाँ। भाभी के लिए सारी चूड़ी सब रख ली? अरे चूड़ी ले ली हूँ, साड़ी ले ली हूँ, बिंदी ले ली हूँ, लिपस्टिक ले ली हूँ, सब कुछ मैंने रख लिया है, आपको टेंशन लेने की जरूरत नहीं है। सरोजनी जी छियै? एकदम पूरा पाहुन आबि गेलै। बुझो इंतजार कर छली नवका पाहुन के, ई पुरना पाहुन कहाँ से आबि गेलै गे my गे my. अब की होतै? सरोजनी जी आ गया मैं, आ गया मैं। उठाओ सरोजनी, उठाओ। पाहुन ओ अते बड़का पेटी लगा। सरोजनी जी जल्दी उतारू, भारी लगै है। अते बड़का पेटी लगा। बाप रे बाप रे बाप रे बाप रे। रखो रखो। गेता है गेता है बुझो तो अते बड़का पेटी लगा किया चले ले हम। आय जा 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 हे हे पाहुन पाहुन। नहीं नहीं की भेल? आई पास उठू, हां उठू। जा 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 जा। की भेल? अरे पर नहीं बैठे के छै देखो तो। बुझियौ, आ ये कुर्सी हमरे खातिर ना लगेने छियै। ना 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 ना, एगो कुटुम और आवे वाला छै, उनके खातिर छै कुर्सी। ओ आ तऽ की होतै तऽ ओ ओहि पर बैठ जेथिन, हम एहि पर बैठ जाइ छै का? अरे ई सब बात बात के छै। कहली के की अहाँ अचानक ओ ओते बड़का पेटी माथ पर उठा कऽ किया एलियै हँ पाहुन? की कहू अहाँके, नेपाल से जे है 52 गो फाटक खोलि देलकै, बुझलियै? आ से ओ सबटा पानी कोसी नदी में धकेल देलकै, आ कोसी नदी में जे पानी भेलै ओ सबटा हमरा अंगना में धकेल देलकै। अंगना घर बुझियौ सब में पानी ढुकि गेलै का। ताहि दुआरे दुनू प्राणी जे है परेशान भऽ कऽ, बुझलियै? ओ अरे, परेशान भऽ कऽ कथी? परेशान भऽ कऽ घर के सबटा सामान जे है लाल काका के दलान पर धऽ एलियै, आ कुछ सामान जे है पेटी में लऽ कऽ या लेलियै हन अहाँके पास में। अब तऽ 2-4 महीना रहबै, जब तक पानी नहीं खत्म होतै अंगना घर के तब तक नहीं जेबै, बुझली? ताहि दुआरे एलहुँ हन। महीना हतर होता तो हमर की होता है? कनिया पाहुन एलै? हाँ बाबूजी, हम आबि गेलहुँ। अरे तुरी के आबै के छलै नवका पाहुन के, आ पुरना पाहुन आबि गेलै। देखथुन देखथुन ना, सब तऽ सामान ओरिया के रखले बना सोना के नवका पाहुन ला, आई पुरना पाहुन आबि गेलै, सब सामान खा लेते ये बाप, से तब तऽ बकरवा हमरा ठंडा आश्चर्य तऽ लागैया। ठंडा तऽ टसरा कहूँ पी ले देता हूँ। और ओतबे ना, अते बड़का पेंटी लऽ के एलै हन, आ ओहो में तऽ की कहै 3-4 महीना रहबै। अरे तुरी के 3-4 महीना? हाँ। बाप रे बाप। पूछतो ना किया 3-4 महीना रहतै से। क्या पूछै छी? हे देखियौ ना, अहाँके भौजाई जे है कते पकवान बना के रखने है अपना सब लेल। आय कोन जरूरी छलै भौजी के एते सामान बनावे के? हमरा बड़ा नीक लगैत रहै छै ने पापड़ तिलौरी सब खाय यौ मे। कहू कि पेटी सब में की छै यौ? हाँ बाबूजी, गोर लगै छी, गोर। निके रहू, निके रहू। गोर लगै छौ बाबू। निके रहू। की कहलखिन? कि पेटी में की छै? बाबूजी, ओहि पेटी में कपड़ा लत्ता है का, आब ओतऽ जे 2-4 महीना रहबै ना तें दुआरे। अरे तुरी के हाँ। 2-4 महीना? हाँ, की कहियन बाबूजी, नेपाल पानी छोड़ि देलकै आ तें दुआरे कोसी नदी में पानी आबि गेलै, आ कोसी नदी में पानी एलै सबटा बुझियौ जे बाढ़ि आबि गेलै गाँव में, अरे अंगना घर सब दहा गेलै। कहाँ छै कोसी में यौ भाई? समाचार में तऽ बतेबे ने करै छै। कोसी के फाटक जब खुलतै तऽ हमरा सबके गाँव में बाढ़ि नहि एतै। बाबूजी, यहाँ के ई रेडी जे है पुरना सेट वाला है का, आ समाचार है लवका, तऽ कहाँ से देते? ए पुरनो में सब दै छै यौ, अहे हमरा सिखबै छी यौ। बुझियौ बुझियौ, सही बात न कहि रहल छी। अच्छा पाहुन, चलू ओतऽ बैसै छी। कतऽ? हैया तो आउ ने। हवा में, हवा में, हवा में आउ ने, एक दूगो तरुआ नंबर ऐसी के हवा छै यौ। आउ आउ आउ। यौ बाबूजी, हाँ। ई कुर्सी टेबुल छोड़ के उधर किया जेबै एखन? ऐसे नीक लागत एहि पर यौ, आउ ने, मचान नीचा में बनल छै। पाहुन छी हम एतऽ तऽ एतऽ न रहबै। ए आउ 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 आउ। बुझियौ उधर किया लऽ जा रहलियै? आउ ने, आउ दाइ दूगो चरौरी खाइ छियै। घर वाला बनि गेल, घर वाला के छोड़ कर रहबै। जा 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 जा। हम बचपन से बड़ा चरौरी खाइ छियै। लेकिन एखन चरौरी नहि छनायल छै दाइ, जाउ उम्हर ओनी महा जाउ। बाबूजी, अधर ई बिछाउ। अरे कोन बकरी के बथान में यहाँ हमरा घुसिया ए देलक? बकरी के अरे बथान बैठो ना बाबू, जरा बिछाउ। बिछाओ। बतियाई के एक नंबर में ठंडा लागे छै यौ। एहि दरी में तऽ चारि मोट लागल है के एहि पर हम सब बैठबै। ई एकदम शुद्ध भेलै। बुझियौ। अरे कहाँ दरी में लागल छै, बस ओना के नीचा में छले फेका गेल तऽ गर्दा मिट्टी लागि जायल छै। शुद्ध भेलै। आ बैठो अपने सब ओतै। अहाँ सब बैसू, बिछा कऽ बैसू। सरोजिनी जी चलू घरे में, चलू घरे में चलू। अहाँ कहाँ घर में जेबै? अरे दुनू अरे आदमी बैठू ना तै। दुनू आदमी बतियेबै, कन हप गप करबै दुनू आदमी। आय कोन हप गप करे के छै, जे छले भऽ गेलै। अरे तोरी में पंखो रखने सरोजिनी जी, पंखो रखने छी। अरे अरे रुको रुको रुको, देख देख देख, कहे के ना चाहिए अहाँके। रे पंखा खराब भऽ गेल छै, पंखा जा, जा, खराब, जा, जा। पंखा खराब भऽ गेल छै। है, पंखी नचै है तऽ कहै छै खराब भऽ गेलै। ओ है हिलेला से नचि गेलै, हिलेला से पंखा खराब छै। आब तऽ आराम कर दिया। ओ बकरी के बथान में कुटुम के यहाँ रखबै, नीक बात रहतै। आय अतऽ गर्मी लगतै यौ पाहुन, अतऽ गर्मी लगतै, अहाँ ओतै जाउ ने। हुन आउ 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 आउ, दरी पर अहाँके आराम से बैसाबै छी। भौजी तऽ मच्छर कटै है हमरा। अरे नहीं कटतै, हम एगो अहाँ भौजी आँय? कनका ठंडा उंडा मंगा दे, चाय तऽ गर्मी में नहीं पिए के मन। हाँ हाँ हाँ, स्प्राइट। चाय नहीं बनाब, ठंडा मंगा दियो, ठंडा मंगा दियो स्प्राइट। हाँ हाँ, ठंडो होइते, स्प्राइट होइते, बाद में पुलाव बनते, चिकन बिरयानी। हाँ हाँ हाँ, व्यवस्था बुझियौ दंदना का हो। एकरा सबके बात में फंसा के रखो रखो। ठीक छै, रखै छी। पुलाव बनबै छी। बैसू बैसू, कहलकै चिकन पुलाव सेहो बनतै। अच्छा गहूम केना उपजल हन, क्या मने कट्ठा? बुझियौ यौ, अहाँके कपार जरल है। अखनी धान के सीजन चले है, धान के बारे में न पूछबै कि गहूम के बारे में पूछबै? यौ रेडी गिर गेलै ने, से इएह दिन से हमरा ब्रेन हमरे जे भऽ गेल। सरोजनी जी कहाँ है? आपका पाहुन, हम यहाँ छी। हाँ निके रहो, निके रहो। भाभी कैसी हो, ठीक हो ना? हम दूसरे दाई, हम बड़ नीक छी, अहाँ ठीक छी ना? हम बहुत अच्छा है भाभी। ये पाहुन अहाँ ठीक छी ना? हाँ मैं भी ठीक हूँ। बाबूजी कहाँ हैं? हौया ये हमर सारू यहाँ के छोटकी बहन गेलिए। ये कते सुंदर हमर बहन हो गेलै। नीक लगे अहाँ सब खाइला सर ना। अय्या पाहुन आले, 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 ना ना पाहुन आले। देखली तू अपना बाप के? आय अपना सब जे एलही तऽ यो कबर हंसले बदले नीक जकाँ। आय आ देखी छोटका दमाद जे बेटी एलै हन तऽ छल छल करल हन, नचै गबै है पुरबा के। अहाँ के तऽ 80 मन के पानी पड़ जाए। हमर बहिन एलै, हमर बहिन जमाई एलै तऽ हम की जानै से देखी केना नाच करै छै। सारू भाई, सारू भाई, सारू भाई, अहाँ ने जे हैदराबाद में रहै छियै? अरे हैदराबाद में नहीं, हैदराबाद में रहता हूँ। कौन है ये, कौन है ये? यौ सारू भाई, हमरा चिन्ह लियै नहि? रे यहाँ के हम सारू भेली, बड़का सारू। मेहमान कौन है आप? हम बुझियौ। अहाँ के अथी भेली सास। मैं नहीं पहचानता इसको, कौन है? बुझियौ। शरीर बदबू कर रहा है, इधर से बास आ रहा है, थोड़ा साइड होकर रहिए ना। यही ना सारू मेरी बड़ी जी। वाली दीदी है। ई अहाँ के Oh my जे सास भेल आ हम अहाँ के बड़का सारू भेली। अरे दूर हट के रहिए ना, बदबू आ रहा है। बुझियौ। गई दैया, गई बुझी दैया। बुझी, तोर बहिनो के देखली, तोरा नहीं पहचान नहीं हो आ न हमरा पहचान नहीं है। बहनो ही लगते, बहनो ही लगते, दिमाग उमाग नहीं ठीक है। हमर बहिन जमाई भी हमरा से छोट छै। वएह ना भेलै। वएह ने भेलै। बाबूजी मुँह की ताकै छथिन? बिसलरी वाला पानी आनि के देथुन ने पाहुन, कुल्ला करथिन। हाँ। ठीक छै, आनि दै छी कन्या। यहाँ सब के घर तोरी में हटू नहीं, हम हर जाके साइड में रहू ना। कोन चाल छै अहाँ दुनू के? बीच में किया खड़ा भऽ जाइ छियै? अरे कतनिक साइड में हमहूँ ना कुटुम भौजी। भेली। आय तऽ हम साइड में किया खा साइड में रही? जाके बैठू, कतनिक बैठन छी दुनू। अरे अरे भौजी, बाबूजी देथुन पानी, पानी देथुन, कुल्ला करथिन पाहुन। पाहुन हे या बिसलरी वाला पानि या कुल्ला यौ करै ले। यौ सारू भाई, एक गिलास हमरो पिए दिया, पिए दिया। थोड़ा सूखा यहाँ का बिसलरी के पानी आई तक नहीं पी लिये, पिए दिया आधा। अरे पिया हम पागल उगल हो गया क्या? आधा हम मैं इससे कुल्ला करूंगा, पान खाया हूँ, गुटखा खाऊं, सारा मुंह में पड़ा हुआ है, दिमाग उमाग कुल्ला खराब हो करबै। गया इसका। बुझियौ यौ, कनि दऽ दिअ ने यौ। अरे 20 बेर कहै छी तू तोरी के, उम्हर जाउ ना। अरे भौजी लाउ ना, हम दे दै छी। आय, अहाँ हट करो, हट करो। आ पहिले पहिले हमरा दू ना, हमरा पहिले दू ना, हम बड़का पाहुन छी। अहाँ सब ओना नहि बुझबै। दे, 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 दे। हे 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 हे। बैठो, अतऽ बैठो। अरे बाप रे। अतऽ बैठल रहू, अतऽ से उठि के ओनी नहि आयब, ठीक छै? चलै छी। बकरी के बथान में हम सब बैठिए आय। देखी के मौगी, देखी आय, तोरा छोटका बहिनो जे भिसलारी से कुल्ला कर रहल हन। छोटका बहिन, छोटका बहिन पगला गेलै, बहिन जमाई होतै। फेर देखियौ, फेर। आ यार ओकरा छोट है त ओकरा मान तान बेसी होतै, हम ले छी खाय पिया। जो ना उहे जइया कह लिया ओकरे से, ओकरे से कह लिया। भाभी जी लीजिए, इसको रखिए। अरे कोई बात नहीं। स्प्राइट बाबूजी ला के रखने छलखिन। कहले हमरो दुल्हा छथिन। स्प्राइट लगैते हमर कनिया, स्प्राइट लगैते, लकैये ला स्प्राइट। नहीं। लकैये ला स्प्राइट, लकैये ला। जा भाग। पियो पियो पियो। बाबूजी ठंडा आने छलखिन हन। पियो ने। बाबूजी ढारने तो दो, उसके बाद ना पियेंगे। ढार देलो, ढार देलो दाय। हाँ भाभी। गर्मी है ना, ओहि दुआरे बाबूजी ठंडा आने छलखिन। बहुत गर्मी है भाभी। ताहि दुआरे तहाँ एला ठंडा के व्यवस्था केने छल दाय अथे केते निमन तू छी, तोर जिया जी बड़ा बड़ाई करैत रहै छै तोरा बारे में। अरे जाइए ना उधर साइड में जाके बैठिए ना, गर्मी बहुत है, जाइए उधर बैठिए। अथे बड़ा गर्मी है। तो भाभी जी और सब बढ़िया है ना? हाँ पाहुन, सब बढ़िया छै, अहाँ बताओ। अपना भी ठीक है। भैया कहाँ है? की कहै छी, अहाँके भैया के तऽ हमर याद नहि अबै है, अपने परदेश में छथिन। हाँ, हम तऽ कहै छी कि हमरा लग एहि बेर अहीं रहि जायब दाइ के छोड़ि कऽ। कोई बात नहीं भाभी, कोई बात नहीं। ले ला। लेली भिसलारी बुझी, पहिला समझदारी के काज केला हमको। एना करे के चाही। लिउ ना, लिउ ना, पी। ला। पी। जब मुना खोल जा, ले छियै। मुना खोलि लै छी। हे हमरो ला रह दे। जा, हंसै छै गे, हंसै छै बेलुरिया। जा। आँय? की भेल? पानी कहाँ है बोतल में? आँ? बुझा बुझा, हे भगवान, हम कहलियै जे पहिले बड़ा कर बड़ा काज केलकै हन, आ तब खाली आबू तऽ उठा के लऽ एली। हंसी उतरा, हंसी अबै हौ, हंसी अबै हौ, हंसी अबै हौ। आँय, हमर एतऽ बेइज्जती भऽ रहल हन तऽ तोरा। हम कथी करू? नहीं तो कोई चिंता खाए लगिया, हम चोरा कर लिया, ओकरा से छीन कर लिया, मैं तोरा कहलो हम नहीं जेबो नहीं। तोहर नहीं रह, तें दुआरे हम बेइज्जती बर्दाश्त कऽ रहली हन तऽ। आँय, अतऽ पर जे लबका पाहुन के अते मानदान आ पुरना के बेइज्जती, अतऽ बकरी वाला बथाने बैठा देलकै। की लगलै गर्मी में ठंडा पी कऽ? अरे कौन उतना कुत्ता के तरह चिल्ला रहा है? किधर से आवाज आ रहा है? सब दिन के दीदी के गेलै कन्नी। मार दिया ना हमरा तो, मार दिया ना। बुझो तऽ केना चिचिया है दुनू पुरानी कुत्ता बानर जी का। पाहुन, पंखा में चलू ना, पंखे में चलो चलो। अरे ये पेटी किसका है? हटाइए ना यहाँ से, चोट उट लग जाएगा। बेटी बाबूजी मुंह की तक छै तऽ उठा के फेंकथुन ना। फेकै छियै ने, हमरा तऽ नहि उठैए, तब ओ कहै छै फेकै हटबैए। बाबूजी गिर गेलै। अरे नहीं उठता है तो काहे उठा लेते हैं जबरदस्ती? कहिना उठा जानी के इधर हमरा पकड़, कहै छै ना, चोट लगला ने। पता नहीं दुआरे पर लागल है। लाइए इधर, खराब करता है। ए ए, हमरे से दे, हमरे से दे, ए, ए। तो पेटी जीजाजी आपका है तो संभाल के रखिए ना, आंगन में चलो तो ना। फेंका हुआ था। पेटी में कपड़ा है से काहे फेंक दिया पेटी? आँय, कनका पेटी टांगे टूटेगा रहल है। नहीं। अमदूर के गाछ पर कोड़ा के उठा के तोरा चढ़बैत रहलियौ। अभी कैसन हो गेल नी, दर्दी नहीं था। बुझली, बहिन भऽ के एहन काज कऽ रहलहुँ हम हन। नहीं जाने छली जैसन बहिन। आ हा हा हा, कितना अच्छा लग रहा है ना? हाँ तब देखिए से ना, बहुत पंखा में गर्मी कितना लग रहा हवा था। है, बहुत मजा आ रहा थोड़ा हवा चल रहा है तो थोड़ा रिलैक्स फील अरे महसूस लिए। हो रहा है। दुनू प्राणी नाश्ता करू, गरम गरम तरुआ और ई भुजिया है। डाल। भाभी जी आपके लिए गिफ्ट लाई हूँ मैं। हमरा लगे खाइए, खाइए ना। देख लिया खोल के, पसंद आया कि नहीं आया पता नहीं, अब अहाँ के चॉइस कैसन है। अरे अहाँ तऽ जानिते छियै दाइ, हमरा लग गिफ्ट लगेलखिन हँ पाहुन। अरे गे माय गे, ई बढ़िया देलकै। कते सुंदर साड़ी छै। मैं अपने पसंद से लिया हूँ भाभी। ताहि दुआरे तऽ सुंदर छै। हाँ भाभी। बहुत नीक। और कथी छै? और भी देख लीजिए ना खोल कर। चूड़ी होगा, लिपस्टिक होगा, बिंदी होगा। ये सब कुछ ना आपके नंदोई जी खरीद कर लाए थे, बोलते थे कि भाभी के ऊपर बहुत खिलेंगे। नमहन। हाँ बाबूजी। हमरा लए एगो कछिया टीन किया ने आनलियै? कच्छा पहनते हैं। हाँ हाँ, छोटकी वाला कच्छा। डार्लिंग हाँ डार्लिंग। सुनो ना, तुम्हारे पास जो साया का कपड़ा है ना, हाँ। वो बाबूजी को दे देना, 60 रुपया दे देना, एक ठो अच्छा, डोरिया पैंट ठीक सिला है, लेगा। ठीक है, दे देंगे, दे देंगे। अच्छा ठीक है बाबूजी, डोरिया पैंट इसको ना ना ना, हम उ सब नहि पेन्है छियै डोरिया पेंट, कच्छा वाला पेन्है छियै, छोटकी वाला पेन्है छियै। बाबूजी के नाक कन कटाबै छथिन, जाथु न तऽ सँ। की कहै छी बाबूजी के, तऽ मजाक करे के आदत छै। की कहै छी दाई, एक दिन हमर वाला पहिर लेने छलखिन हँ। हमरा तऽ बड नीक लागल छोटकी पेन्है मे। जाथु न तऽ सब बट दियौ। नाश्ता करू ना। अच्छा ठीक है, ठीक हाँ, है। नाश्ता करू। बताउ केहन बनल छै? बहुत टेस्टी, जैसे आप है सुंदर वैसे खाना भी बहुत अच्छा है। तरुआ पाहुन ई वाला खइयौ ना, ई वाला बड़ नीक लागत, भिंडी के छलै हन उ। दाय आ आ ये मौकी देखी, लबका पाहुन खातिर रंग बिरंग के तरुआ छनेले हन का, आ अपना सब कुछो देलकब देलकब? ई बात अहाँ सहिए कहै छी भौजी, एक तरफा मुँह है का। आ दोसर बात ई देखी, अपना सब की कहलकै जे पंखा खराब है का, आ ओकरा खराटा वाला पंखा खोलि देन है आ उ दुनू हवा खा रहले हन। हमरा सबके एक गिलास पानियो नहि पुछलक अयली जखन से। ई खाउ ने पाहुन, सरबा खियै छी, खाउ ने। हम दोसर बात थोड़े ना सरबा खियै छी। हाँ सारू भाई, कहू कहू, की यहाँ समाचार है? की समाचार है? जीजा जी हट के बैठिए ना, आपका देह बदबू मार रहा है। साली जी, साली जी, मैं आपका जो है बड़का है। जीजा हुआ। ए, ये क्या बदतमीजी है? ये क्या बदतमीजी है? दिमाग नाम का चीज नहीं है? यहाँ मेरे लिए रखा हुआ है खाने के लिए, क्या उठा लो? जूठा क्या कर दिया? क्या जूठा कर दिया? मेरा मन मत बाजिए, दिमाग खराब कीजिएगा। जाइए ये तो उतारिए। जितना ही आपका इज्जत है इस घर में उतना मेरा भी इज्जत है का। क्या इज्जत हाँ? है? मैं चल बड़का नमान हुआ यहाँ के। भाभी ये क्या कर रहे हैं आप? हमको यहाँ पर बैठा के बेइज्जती करवा रहे हैं। देख दो, इसमें से उठा लिया, जूठा कर दिया इसको। देखिए देखिए देखिए, देख रहे हैं? कौन रवि? इशारा सॉरी मेरा इंसल्ट कर रहे हैं, अपमान कर रहे हैं। बहन ये क्या तरीका है? क्या कर रहे हैं अपमान? क्या कर रहे हैं? कभी तरुआ खाए नहीं हो? कॉफी कुत्ते की अपमान तरह खा कर रहे हो। अरे आप नहीं खाए हैं। इडियट नॉनसेंस, इडियट नॉनसेंस। अंग्रेजी बोलते हैं आप, अंग्रेजी बोलते हैं, हैं? मैं अखनी अंग्रेजी छोड़ने लगूंगा तो आपकी बोलती बंद हो जाएगी। अरे क्या अंग्रेजी बोलोगे मूर्ख चौपाट जाही गवार कहीं के, क्या बोलोगे? कनिया छोड़ू हाथ, नहीं तो फटा चले। छोड़ू रे कनिया, बाबूजी शांत हो जेथिन। कते हम साथ बाजू सब की हमर बेइज्जती कर दिया। बाबूजी चुप रहथुन। कते हम चुप चुप, हमरा अपना बीपी है हाई भऽ गेल। बीपी के गोटी खा ले, बीपी के गोटी। के गोटी खा लो। जते बेइज्जती करबे के करबो दोथ तब Okay, देखिए। good night. Sweet time, okay, good. Thank you. Want to clear what this one like to see? I don't don't touch me very verification but that is. I don't want to be mental be like like huh? क्या मैं क्या समझना क्या समझना हाँ फिर मैं बोले अंग्रेजी बोलने का ड्रेस में कैसे होगा कुछ भी कुछ भी कुछ लाइक लोग की ना शिमला। डार्लिंग चलो यहाँ से, क्या बेवकूफ से बात करोगे? चलो यहाँ से मूर्ख चौपाट से, चलो जाहिर बात से। देखो बाप होंगे पाहुन। मैं अरे नहीं हटिए, रहने होऊंगा। दीजिए। कुत्ते सबको खिलाइए, जूठा कुठा बच गया ना। ए, कुत्ता के नाम नहीं लेबे अरे ने। यार, तेरे दिमाग में अरे खराब। सही बात बोल रहे हैं कुत्ता मेरे हस्बैंड, सही बात ए, बोल मैं रहे हैं। कुत्ता हूँ, ए, मैं कुत्ता हूँ, कमीना ए, है, मैं कुत्ते के कुत्ता साथ हूँ। साथ। और नहीं तो क्या, कमीने नाम का और चीज नहीं तो नहीं है क्या। आपको। मैं भी इस घर का दामाद हुए, दामाद और आप हो। भी दामाद हुए। दामाद हो तो आप पुराना हो, मैं नया हूँ, ठीक है? क्या हो गया? मेरा मानदान हो रहा है, तुम्हारा मानदान नहीं हो रहा है। ए, तुम्हारे लिए नहीं बना है ये सब। ओ आपके लिए बना है, मेरे लिए नहीं बना है। एम्हर आउ साइड हो। अरे अहाँ की चाहै छियै? नहि कहि दू, अहाँ चाहै की छियै? आँय, अरे मान ली अहाँ एहि घरके दामाद छी, लेकिन अहाँ पुरना छी, अहाँके 10 साल पहिले शादी भेल। हाँ। हाँ। तो की भऽ गेलै? तऽ की भऽ गेल की? पुरान छी तऽ पुरान जकाँ रहू। ई पाहुन नया छथिन, हिनकर शादी 1 साल भेले भेला। आँय, और अहाँके 10 साल, 1 साल 10 साल में फर्क है कि नहीं है? ओ तऽ लबका लोक भऽ गेलै पाहुन, चुप हम भऽ रहू। गेलियै अथी। एक नहि मिनट चुप रहू। अहाँ पुरान भेली केना? पिछले साल आयल रहियै तऽ सबटा धान तान कटलियै। हाँ। सबटा झटा उटा उघलियै, उघलियै कि नहि? अहाँ अबै छी तऽ एतऽ कामो करै छियै, लेकिन ई लड़का पाहुन कुछ करथिन? अरे एते के गिलास उठा के ओतऽ नहि करि सकै छथिन, कियाकि नवका नवका होइ छै और पुरना पुरना। ताहि दुआरे अहाँ अपन औकात में रहू। आब जाउ। ताहि दुआरे पुरना के कोन जाउ। भेल? उम्हर नहि। ये मौगी देखली देखली, हाँ तोर भैया धक्का मारलक से। अहीं से हम कहै छली ना कि हम नहीं जेबे, पानी में दहा देम तऽ दहा देम, एते मरि जाए, मगर अहाँ चलू चलू, 6 महीना रहि के तोरे चलते मैं तैलियन, तोरे चलते। हमरा चलते तऽ पकड़ा गेली। अपने अपमान हमने सही सकै छली का। आँय? ससुर जी अरे कहाँ गेले कोची ई कमला बलानियो आ हमरा ले खोज दिया उचगर दलानियो हम ओतै रहब हमरा कोनो उचगर दलान खोज दिया हम सामान लऽ कऽ ओतै जाइ छी लेकिन अहाँके दरवाजा पर नहि रहब अरे चल नहि ना रहब अहाँके बाबू का दरवाजा बीपी पर लो हो जते का आँय? बाबू के हमरा तबियत खराब हो अपना बीपी लो है आ तो बना हा कर छियो ए करू नहि करू नहि करू नहि हमरा बेटी कऽ के छोड़ि देलक अहाँके पुतहु आया चश्मा कोनो वैल्यू नहि अरे बात मानू ना निकलो। चलो। देखै छियै देखै छियै देखै छियै आँय? चलो डार्लिंग चलो अंदर सबके सामने बेइज्जती करवा के धतले पूर्ण पाहुन कत से मुंह उठा के चले ले बिना कहल आ जल्दी से पेटी खोल ले चल जल्दी से पेटी खोल तोर भौजाई जे है खाओ पी ला नहीं पूछलकौ न चाय देलकौ न पानी देलकौ न नाश्ता पानी देलकौ बेगर कह लेलिए ना ओई के चलते उ तऽ शुक्र मनाही कि बसिया भात हम जे थारी में धऽ के या पानि के धऽ लेली पेटी में आय ठीक है खा लो हम जानै छलियै तोरा भौजाई के बारे में कि हमरा जे है ओतऽ पर अथी करत आलू खा अपमान करत देखै छी ओहि दुआरे बसिया भात बसिया भात आ तेल नून धऽ लेली लाल का पेटी बंद कर दे छी खेबही तू हो नहीं नहीं ओहे खाओ अरे माथा दुखैया वाला छै। खा लेना खा लेना नहीं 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 खेबै हम। बुझियौ नवका पाहुन के तरुआ तर तर के खुएलक आय आ हमरा या अपने घर से लायल रही बसिया भात से खा रहली अब खा लिया ना बोले से की होतै खाम ना बुझ गेलियौ बुझ गेल तोरा भौजाई के आय दिन के बाद ससुराल के नाता टूट गेलै टूट गेलै हमरा हमहूँ बुझ गेलियै बाप रे भाई भौजाई के दूरा पर बगैर बोलायल नहीं आबे के चाही बगैर बोलायल एलियै ना खाय ला पूछलक ना पानी पूछलक बुझियौ की की सपना देखली हम्म? जे ससुराल में नीक से मानदान होत उ गाना गलत बनल है कि हमरा सासुर में बड़ा मानदान होइया आ ततऽ जे है पुरना के अपमान भऽ गेलै आ लबका के जे है मानदान भऽ गेलै आब कान पकड़ै छी दोबारा हम एबे करबै तऽ पढ़ू हरगिज नहि आयब हरगिज नहि आयब खाना नहि गए पानी ले कब छी आनला जो लऽ के आ लऽ के आ पानी सब तऽ सुति रहलै स्प्राइटे के डिब्बा उठा कऽ ले जाइ छै आ स्प्राइट पिया देबै स्प्राइट पी लेतै जे बचल खुचल है दुनू पानी मिल कऽ पी लै छी लिअ हे सब सुति रहलै स्प्राइट स्प्राइट में स्प्राइट है हाँ बुझा बुझा की भेल ई कोई लड़ी का ई कोई लड़ी जा स्प्राइट नहीं छले में तखनो खिना तो बिसलरी के बोतल खाली उठा के लऽ एला अखनो जे स्प्राइट के बोतल खाली लऽ एलका कथी है कथी है कुत्ता भी जाइ छै गे हां कहला में नहीं है कि भरल पुरल दाय रहे तो लोवनिया जाय भाई आ छूछ नीच बहिन रहे तो पूछू नहीं जाय भाई से उपाय अपना दुनू कोई के हो गेल उएह बात भइए गेलै आ, एक बेर गेली बोतल आवे तो में पानिए नहीं अभी गेली हम कहलिए स्प्राइट है कनका कनका पी लेब ठंडा आत्मा जुड़ा जात एमे हमरा मारिए देम तऽ अहाँके मिल जात पानी आ खाना से कहू कान खोल के सुन ले आज दिन के बाद नैरा के नाम नहीं लिहा तू हम कान पकड़ै छी कहियो एहि गाममे नहि टपम भाभी जी भाभी जी हाँ पाहुन इधर की आइए। बात कुछ बात की कुछ चाहिए अहाँके तऽ कहू ना नहीं मुझे फोन आ गया घर से मेरा दोस्त लोग जो है ना घर पे आ गया है अच्छा हाँ थोड़ा सही पार्टी बात शार्टी अरे बुझो हम होगा अर्जेंटली मुझे जाना पड़ेगा जल्दी हम कहले कम से कम 10 दिन रहते दुनू प्राणी अरे कते नीक भाभी लगतै। दोबारा आएबे ना तो 10 दिन की 2 महीना रह ओई के लेल अहाँ टेंशन नहीं करब क्या जी गलत बोल रहे हैं अखन आयल छी तखन जाइ छै कहै छी 2 महीना रहब अरे नहीं, फिर भाभी आएंगे भाभी, नहीं टेंशन ना मत आना लीजिए। जाना लगा ही रहेगा क्या गलत कह रहे अच्छा हैं ठीक छै तऽ निकलि जाओ तऽ अच्छा ठीक है पापा जी बाबूजी बोले कि हम जा रहे हैं पापा जी रह जाइए ने 10 दिन करीब नहीं मेरा पापा गेस्ट सब आए हुआ है घर पे फिर वेट कर रहा है अच्छा खुश रहो खुश रहो चलो आशीर्वाद दीजिए कि अगले बेर आऊं तो नन्ना मुन्ना को साथ में लेकर हाँ तो हमरा कहिया मामी बनेबै चलो ना अरे लेट हो बहुत रहा है जल्दी बहुत जल्दी आओ। क्या जी है ना छलै दुनू तऽ कते नीक लगै छलै हँसते चलि गेल तऽ राति कऽ कहत बाबूजी हाँ। चलत ना ओ दुनू पाहुन के दाइ के मतलब खिया दै छी कुछो चलत ना सही में, सही में, की सही कहते हमरा के पुछबो नहि करे हा आँय बुझो दुनू कोइ सुति रहलखिन दाइ हे पाहुन दाइ पाहुन यो हे दाइ उठू ना यो यौ पाहुन चश्मा लगा लगाए के सुतल है बुझ देखो तऽ नीचा में सुतल छियै आय खाली उठो चलू किछु खा लिया और नीचा अतऽ केला बैठ रहलै चलू कुर्सी पर चलू खा लिया कुर्सी चल चल कुर्सी पर की कहै छी तखन से मोन छल नंगो चंगो भागल लड़का पाहुन के आयल छलै ना क्या समझ लिए आप हमको क्या समझ लिए हैं अरे आय? पाहुन हम कुत्ता पर चढ़ता हैं आय? पाहुन ये आप छोड़ा हुआ तरुआ उठा के लाए छोड़ा हुआ दाल बूट लेके आए हैं हैं वो छोटका पाउन जो छोड़ के गया वो बड़ा झूठा क्या समझ ले आप गिरा हुआ इंसान हैं तो हट हटाइए बचलै हटाइए हाँ भौजी सही कहैया जखन आज फोन दिन करी- का आज दिन के बाद जो हम ससुराल का रिश्ता तोड़ रहे हैं देखियौ पाहुन अहाँ झूठो के तमसा रहल छी देखियौ नवका पाहुन आबि गेलखिन तऽ हुनका मे लागि गेलियै और अहाँ छी पुरना और ओनाहितो भी नवका पाहुन जे एलखिन तऽ फोन तोन कऽ कऽ एलखिन और अहाँ अचानक चलि एलियै ये आप shut up old is gold हाँ? पुरना ये चार जो है पंथ पड़ता है आप जो है नवका पाहुन को स्प्राइट पिलाए बिस्लरी वाला बोतल जो है पानी आन के दिए हैं गरम गरम तरुआ छान दिया दाल बूट खिलाया गया वगैरह सब चीज हैं हमको कुछ कहे पानियो दिए चाहो पिलाए बाबूजी एगो ठंडा के बोतल आनि देथुन दादा चल ना ठंडा के बोतल हमको बना नहीं दे। चाहिए यार बेइज्जती होने के बाद ठंडा का बोतल हैं ए मोगी चलो चलो ये अपना घर नून रोटी खाएंगे और संगे जिंदगी बिताएंगे लेकिन ससुर ससुर कभी नहीं आएंगे चलो। चलो चलो रिश्ता खत्म हो गया राति बिराति कतऽ जेबै कहीं भी हो अरे यौ आँय? पाहुन अब पानी लगा हुआ है घर में तो क्या होगा उपज देंगे दबाल बांध करके आंगने घरे में रहेंगे यौ तऽ से तऽ कहले अहाँके घरे बाढ़ि आयल हम तऽ कथी करबै घर पर जाके पानी उपज देंगे अंगना में से यौ। उसी घर में यौ रहेंगे पाहुन नहीं नहीं हम नहीं रुकेंगे आप रुक आप जाइए हरगिज नहीं रुक सकते हैं देखो देखो क्या देखो। समझ लिए हैं आए देख लिए देख लिए दर्शक बंधु आप लोग आए कैसा हमारा जो है बेइज्जती हुआ ससुराल में लोग सब झूठे के गाना गाता है कि सासुर में हमारा बड़ा मानदान हो है आ तब बुझ जाओ कि पुरना के अपमान भ गेलै आ लबका के मानदान भ गेलै आइ एहनो होइके चाही जेहने ऊ दमा तेहने हमहूँ दमादे छलियै तऽ बराबर के जे आदमीके मानदान करबाक चाही आ से देखियौ सासुरमे गेलाके बाद हमरा कतेक बेइज्जती केलकै आँय एहन करबाक चाही आँय ताहि दुआरे जे गलती हमर जे हइ सरोजनी जी केलखुन ससुर जी केलखुन तेहन गलती अपने सब नहि करब।